आब बुझल के एते काले चिन्ह पेली तू। आ चम्मच पाइ तऽ लेबहक चम्मचो के। परेशान छी, एकोटा कपड़ा नहि भेटल है पूरा मॉल में। कतऽ से एलियै भाईजी अपने सब? बासोपट्टी से। कते दूर पड़ि जाइ छै? हँ, 40 किलोमीटर। देखियौ, हम हमेशा कहै छी जे इएह हम कमेलहुँ हेँ जे हमर भाय भैयारी आओर एकटा मिथिलाञ्चल ब्लॉग एकटा परिवार, ई तऽ हरदम हेबाक चाही जे अपनामे पाइ कहियो नहि हेबाक चाही। पाइ भाइये दै छै। समस्त मिथिलावासीके हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटाके अहाँके अपन पेज अपन चैनल मिथिलाञ्चल व्लॉग्स पर। आओर अखन हम छी मधुबनी खादी भण्डारमे। बुझल हैत पहिले बहुत पैघ उद्योग छलैए ई, खादी कपड़ा धोती ई सब बनै छलैए। अखन ओकर स्थिति देखबै छी हम। देख सकै छियै ई खादी भण्डारके जे प्रवेश द्वार छै मेन रोडसँ मधुबनीमे मेन ब्रांचके, ओकर हालत ई छै। पानि लागल छै, अहाँ पैरे नहि जा सकै छी एहि कातसँ ओहि कात। मकानके स्थिति देख सकै छियै, जर्जर छै, सब टूटि गेल छै। दीवाल सबके कोनो मेंटेनेंस तऽ छोड़ि दियौ, गाछ वृक्ष निकलि गेल छै दीवाल पर। ई छै अहाँके साइड वाला बिल्डिंग, देखियौ जाहिमे कन पहिले होइ छलैया, एहिमे काज होइ छलैया। आब एकर सबके स्थिति देख सकै छी, कनि सन पानि भेलैया सब जर्जर भऽ गेल छै। ई खादी भण्डार देखियौ, ई सब मकान छलैया बड़का बड़का बनल छै, कोनो मेंटेनेंस नहि, मेंटेनेंस जीरो छै, जीरो मेंटेनेंस पर चलि रहल छै, कोनो मेंटेनेंस हैया। ग्रिल कतऽ गेलै पता नहि, देवाल छैहे। आ खादी भण्डार पुरनका लोक सब सुननेहे टा हेबै जे खादी भण्डार छलैया। आओर ई मधुबनीके मेन ब्रांच छै, बहुत जगह पर छै, रहिकामे छै, अरेरमे छै, कलुआहीमे छै, लेकिन ई मधुबनीके मेन ब्रांचके स्थिति हम देखा रहल छी। देखियौ, देखै छियै जे कहियो मेंटेने नहि भेलै, पहिल बेर जे लगलै बुझाइया, तकर बाद मेंटेने नहि भेलै। 1993 94 से फेल छै। इम्हर अहाँके देख सकै छियै स्थिति। एकटा बोर्ड खाली लागल एकदम फ्रेशमे, से देखा दै छी जे बुझि जेबै जे खादिये भण्डारमे छी हम। दीवाल सबके हालत देखियौ। ई सब बिल्डिंग रहै जाहिमे एखन होइ छलै काज, एखन ताला लागल छै। अन्दरमे बिल्डिंगमे अहाँके खर पथार देखायत। देखियौ, देखियौ पूरा जंगल। आब एकरो जायके हिम्मत नहि हेतै, साफ कीड़ा हेतै भरल एहिमे। हैया कहै तऽ छी तेहन स्थिति छै जे अहाँके देख कऽ आश्चर्य लागत। खाली पैरे अहाँ नहि। देखियौ ई ग्रिल गेट केना हो इज्जत बचेने छै। मकान सब पुरान मॉडल एते आइ बीच मधुबनीमे छै। हमरा बुझाइए जे 1 करोड़ रुपैआसँ बेसी कट्ठा हेबाक चाही जमीनके वैल्यू, आ ओकर ई हालत देख लियौ खादी भण्डारके। हैया देखियौ एतऽ खादी भण्डारके बोर्ड लागल है, बस एकटा बोर्ड ऐसा अहाँ बुझि जेबै। बाँकी एम्हर देखियौ स्थिति देखैत रहियौ, खाली गम्भीर छै। लोअर पर लोअर चेंज करल साइजे नहि अबै छै, हाइटे नहि रहल छै, नहि ठीक सब फिट भेलै, बेसी कसा गेलै। परेशान छी, एकोटा कपड़ा नहि भेटल है पूरा मॉलमे। हम मॉल छानि देलियै तऽ एगो लोअर एगो टी शर्ट फाइनली अटि गेलैए। चलू परेशान भऽ गेलहुँ। हाफे ले सकते, कोनो प्रिंट ले सकते। अहाँ मॉल बंद करवा दियौ आब ई वला। हमर कपड़ा एकटा नहि भेट रहल है, सोचियौ पूरा मॉल बौआ गेलहुँ, साइजे नहि छै। मॉलमे एकोटा कपड़ा साइजके नहि भेटलै, सब सेल्समैन परेशान। ठीक है, सब अहूँ परेशान भऽ गेलहुँ, ओहो दुनू परेशान भऽ गेलै, नहि भेटलै तऽ की कऽ सकै छी। एखन हम अहाँके 9:15 बजे रातिमे घर लौटलहुँ हेँ। आओर किछु हमर भैयारी हमर कहियो जे हितेशी कहियो चहेता कहियो ओसभ हमर घरपर कते देरसँ इन्तजार करै छलै, इएह सब बता सकै छथि। ई हमर भाय सब छथि, भाइजी सब अहाँ सब इन्तजार केलियै तैयो करीब करीब आधा पौन घंटा। एकटा बच्चा सुतियो गेलै। ई सब भैया देखियौ। कतऽसँ एलियै भाइजी अपने सब? बासोपट्टीसँ। कते दूर पड़ि जाइ छै? हँ, 40 किलोमीटर। देखियौ हम हमेशा कहै छी जे इएह हम कमेलहुँ हेँ जे हमर भाय भैयारी आओर एकटा मिथिलाञ्चल ब्लॉग एकटा परिवारके। अहाँ सबके भैया कोनो शिकायत तऽ नहि हैत, तेँ हमर दरवाजा तक गेलहुँ हेँ। आ जिनका शिकायत छनि हुनका की कहऽ चाहबनि? किछु कहियौ अहाँ सब। मतलब हम काज करैत रहू ने, अहाँ सबके सएह कहबै। काज आगाँ छोड़ि दियै जे विरोध करैए तकरा। अरे जा दियौ जा दियौ, चलू। तैं भाईजी हम जिम खूब कऽ रहल छी, टांग घिचेते नहि, मजबूत छै पैर, पैर मजबूत छै। अखन छै रातिके समय भऽ गेल छै। आ या एज यूजुअल हमर भाय, कियाकि हमरा बेसी आदमीसँ दोस्ती यारी नहि यऽ, बहुत कम सिलेक्टेडे लोकसँ होइए आ क्वालिटी लोकसँ होइए। की विशाल भाई? तऽ अखन हमरा सब कतऽ जाइ छियै? रसमलाई खाय लए? हँ, औसी जा रहल छियै। आब देखियौ, हम एकटा चीज बतबै छी। हमर घर भेल ककरौल, ककरौलसँ औसी हेतै कमसँ कम 7-8 6-7 किलोमीटर। की 7 किलोमीटर हमसब जा रहल छी रसमलाई खाय लए। चलू रसमलाई खा खुआब, हम तऽ खेबे करब, अहाँ सबके देखायब, खुआ तऽ नहि सकै छी। चलल जाय, रविके पूरा फायदा। आओर अखन कते 9:32 भऽ रहल छै रातिके। दुकान खुजल हेतै हो? हँ हँ, खुजल हेतै। चलल जाय ना, पकड़ैमे चैंपियन छी। देखै छियै, देखियौ खैनी लगा रहल छथि। चलू यौ भाई साहब, भाई साहब रसमलाई खत्म है यौ। की खायब? छेना पायस छै? छेने पायस पहिले खेबा भाई? छेना पायस दियौ, दियौ ने एकटा कतऽ ने पहिले छेना पायस लाबो, लाबो छेना पायस लाबो। ठंडा छै ने? हँ सर, बिल्कुल ठंडा है। हँ, कियाकि दिमाग गरम रहै छै गर्मीमे। उठाओ भाई, उठाओ भाई, अहीं देबै पाइ, कोइ ने कोइ दइए देतै। अपना भैयारीमे हमसब आइ तक पाइ कहियो नहि देखलियै, आब की देखबै। चलू, ई लेकिन अजब रईसी है ने, 10 किलोमीटर अबै छी छेना पाइस खाय लए, कहियो पान खाय लए 10 किलोमीटर। शौक पूरा होत। कहियो तऽ पहिले अहाँ कहियो रिव्यू, कियाकि हम एकर छेना पाइस कहियो नहि खेलहुँ हँ। ठीक ठाक छै कि बढ़िआँ छै? चलू, भैया जे कहला से कहला। विशाल भाई, हिनका अखन पटिए नहि छी, बरियाती जायके छै ने। हँ भाई, बढ़िआँ छै। जी। एकटाके बड़ी नीक छै, एकटाके आओर दऽ दऽ ने, लाबऽ ने। रसमलाई छै? रसमलाई है, ओकरा सुनबे नहि करै छै। आँय? नहि नहि, छेने पाइस दऽ दिअ, हटाउ। आ चम्मच, पाइ तऽ लेबहक चम्मचोके। हँ, एगो चम्मच। चम्मच की भाइ, पाइ तऽ लेत चम्मचके, चम्मच तऽ लेबे करबह। ई वाला बेसी सुन्दर छै हौ, पुरना वाला के आधे पाइ देबै। केसर देने छै बुझाइए, बुझाइ विमल धऽ देने हेतै, विमलोमे केसरे रहै छै। पुरना वाला मुझे एगो कम में छलै की? हँ हँ, ठीक है। आयो पुरना वालामे कम छलै गिनती, 4टा छलै, आयो 5टा देलियै। नहि, 2 रंगमे पाइ तऽ एके रंग लेबै सबके। गड़बड़बियौ नहि। हँ, अहियोमे 4टा कऽ दिअ, एकटा निकालि लिअ से मंजूर है। तऽ हमर सबके गप चलैत रहै छै। क्रीम पूरा गाढ़ छै ने भाई? एकर मेन इएह छै भाई। ई क्या पीबै छह कि छोड़ि ने दहक? ई पीबहक, छोड़ि देबहक? पाइ लागल छै पूरा पूरा। पाइ लागल छै। असली इएह छै। अखन पाइ देलियै कहाँ? बिना देने चलि जेबै तऽ। ओ सबके दिक्कत कहाँ छै? ई तऽ हरदम हेबाक चाही जे अपनामे पाइ कहियो नहि हेबाक चाही, तहने रिश्ता बचल रहत। पाइ कहियो नहि देखियौ अपना आपसमे। हँ। केना छै? ई वाला छै 20 रुपीस छै, 4.80। 4.80 ग्राम वाला चौड़ा। तू एते काल हमरा चिन्हलही नहि? एते काल लागि गेलो चिन्हैमे? बुढ़ले खाता छै ककरौल। ककरो। एते काल लागि गेलो चिन्हैमे रे? दो गेले घर छै। कते पाइ भेलो? पाइ जोड़ ने। तोरा नहि जोड़ल छौ पाइ? मुंशी जी छै तऽ हम। मुंशी के छै? मुंशी। ए मुंशी जी, बढ़िआँ जोड़ भी कही। कते पाइ भेल? हुनकर एक्सपायरी डेट के बाद। आब बुझल के एते काल नहि चिन्ह पेली तू। जोर है ककरोल पर, केकरो पूछलियै ने ककरोल की तोरा कपलेश्वर से बात पाइ भाइये दै छै। नहि नहि, हम दिलियै नहि देलकै। चले, आब चिन्हली ने? अगिला बेर तऽ चिन्ह जेबही ने? ठीक, चलल जा। भाई, लड़का की कहलकै? कहलकै, एकटा तऽ चिन्हलकै नहि, कहै छै अरे ई तऽ मिथिलांचल ब्लॉग वाला जे वीडियो बनबै है। सएह है। सएह। तकरे जेना मुँह लगै है। जेना मुँह लगे है। ई तऽ लड़का सब पर बहुते अथी छोड़ैत रहे है। वीडियो वीडियो। आ जहन चिन्हलकै तऽ शौक भऽ गेलै, घर कहाँ छ, की छ। चल, मिथिलांचल ब्लॉग्स के बस इएह कमाइ छ की। छै, बहुत बड़का छोट से बात छै। छोट आदमी, पैघ से पैघ आदमी, सांसद विधायक से लेके और छोटा से छोटा तबदा पर जे आदमी छै, सब चिन्ह रहल। आ होबको चाही है। हाँ, सब प्यार करे, सब सपोर्ट करे, ओ बहुत बड़का चीज छै। जे कस्टमरो अबै छै सेहो कि भैया, ई बहुत बड़का चीज छै। की? भाई, एना छेना पायस केहन छलै? हाँ? छेना पायस केहन छलै? बहुत बढ़िया छै। हमरा एते दूर हमरा एलहुँ, एन सफर कऽ के। एने भाय हमरा चाही जे पाइ दैत रहए, खुआबैत रहए।